छी यो केहन केहन के जोड़ी हम लगा देलिए या ना को तो मर गेल हुन हिया ओ मध्याय नमः गोर लागे छी मध्याय गोर लागे छी बाबा ये छे तू सब रे हाथी बाबा के तपस्या भंग लगले है बाबा काम छलै। हां अच्छा बैठ जाओ बैठ जियै पहले कह ओ मध्याय नमः वो मध्याय नमः ए बच्ची एना आइ ठल जिया के बजी छे या के नाम है या ठीक या ठल जी कनी बस्ती आठी न आठी बाबा आठी बाबा की जय जीते रहो जीते रहो। बोल कौन समस्या लगैले बाबा की कहिया हम अपने गांव में प्यार करै छी एगो लड़की से। हे प्रेम वाला चक्कर है बच्चा। हां बोल त ओकरा घरे गेल छलिए बात केलक माई से। हां जूता मारलक ओकर माई एकरा। हां बाबा अगर बता दादी के मानबे नहीं करे नहीं मानी है बच्चा। तू सच सच बोल तू मन से ओकरा चाहे छी बाबा केहन बात करबो ओकरा काटी बाबा जान दे देबै। जान दिए वाला बात नहीं कर रे आठी वाला सब समाधान है करन हम जे जे कहू से करऽ पड़तौ। हां तो बाबा करबै देख तोहर काम भ जतौ। हां लेकिन तोरा के हमरा खर्च करऽ पड़तौ। कते खर्च करऽ पड़तै कहन बाबा हम पहिले प्यार छियै। ए बच्चा बेसी नहीं मात्र 5000। 5000 बाबा ये केहन बात बाजै छी 5000 कथी के है गए तू चुपचाप कतनो रुपया जेतै हमर जेतै तो आइ छोड़ दे तो आइ। ए बच्ची हां तोहर पोल खोलियो नहीं बाबा नहीं तोरा बॉयफ्रेंड दिया कहीं आओ के हो से नहीं नहीं तो तू घबरा ना बाबा अपन टका फिट भगत दोसर के डिस्टर्ब करी बाबा। हां के ओकर बॉयफ्रेंड हो आउ बा बच्चा तू अपना पर ध्यान दे। हां अपना पर ध्यान फोकस कर अपना गर्लफ्रेंड पर। हां बाबा सुन कर छियो। हां ये तू 5000 रुपए दे देबी। हां बाबा नहीं रखता के रखता रे अपना देवी के चढ़ाबै। ए देवी के हमरा देवी के 5 किलो घी लगी है। हां अब 5 किलो घी लगी तो बुझी 1000 एक किलो घी होई। हां हां 5000 रुपया हो गेलै। हां बस बाबा तो 1 रुपया भाई हमने सरकार ले त फेर हमर नाम my तू अकेला नहीं सकई है हमरो बजै है ओकरा त हम कथि करबी से बकरी ओतै तो जो ना गाय दीदी ना केहन दुनिया भ गेलै गे आइ पद भर के धिया पुता प्यार में पौधराई है गुरका कने मारली त फेर हमर नाम लोक ये कहते ना कलकत्ता वाले बड़े नंगटीनी है नंगटीनी रहबै त रहबै हमरा बेटी के कोई नजर उठा के नजर नहीं निकाल देबी गाय बाजार खसुआ कहीं के गांव में देखै छियै छोरा सबके एतबे खेती करी वही के डरे डराइ छलियै जे कहुना एगो बेटिया भगवान देने नी केना से बियाह दान भऽ जेतै तब समाज में मुंह देखबा लायक रह। लोग कहैए मिथिला में कथी जे दहेज आ बेटी के बियाह कहैए सरकार जे 20 बरस से नीचा के बियाह नहीं करी बुझलियै 18 बरिस उहे कका पहिले 20 बरस रहे हमरा सबके 20 बरस में भेल तो 18 बरस के नीचा के बियाह नहीं करी लेकिन एहने जे लभेरिया में जे रहते त बाप माता इज्जत के लागी कथी कर ये चीज सोचा के चाही। ये सरदुआ के पहले या दो तब हम एकरा हम याती सब पाती या पाती सब नाती काकी गे गोर लागे छियो खुश रह बढ़िया रह कथी केहना के थोड़ा अथी बात कथी कहले काकी गे गोर लागे छियो। देखियो ये हमारा जाओ है जाओ दियादनी के बेटा है काका छियो। हां हमार बेटी तोरा के लगता के वाली घर वाली होय वाली घर वाली कथी काटी वाला कहीं तो बहिन तोहर होवा वाला घर वाली हो तोरा हां मारवा के ना त चोट लगतौ कम हॉस्पिटल में आराम करबे बेस है के काकी कथे के बात कहत है दुनिया में सब के जे हम बहिने मान लेबै हम बियाह करबै केकरा से ककरा से करबै जतने टका सफारी सन के छै है ओहने आठी सन के कऽ ली my देखि ना या फेल बजा मारा वाला छेबे करे तो अरे केना बहिन पर तो नजर देलही रा हैं प्यार करे छै केना का प्यार होय है रुकना गा रुकना कनिका बात बुझा देना केना का प्यार होय है केना के हां सावधाना भेटे है मोबाइल में चैटिंग करे है गाड़ी सब में जाके के घूमे है फोटो खींचवे है होटल में जाके खाना खुबे है त कह तोहर मतार जरे जरे रहे हो अब नो चैटिंग ने त मुंह पर बाता बाती करबे करे तोरा कोरा उठा के खियइए करे त मतार से कहला ना लव करबे जरा बेटी से लव करबे ना कथी बात मार त गइए का एगो येर में संभर सकल तोरा बुते त हमर बेटी के ना संभरता ई संभाल लेबै संभाल बे हां ओकर मताई मर जो तो या दिन से हमरा घर के आगा पाछा आइले त टांग पर टांग बुझलै घर छड़ाइए से बुझल ना बत्ती चीर का पहिना चीर देबा हां गई माई ओकरा के मार छी नहीं तो हमरा पर सुकून मिलिया यही ना मां हमरा घर के आगा पाछा नहीं आबा के चल बेटी चल चल कुकुर गिलाय मार मारते मारते खनते हम हगा देबा सारा धो दुनिया में राजा नहीं करती कौन छियै नहीं नहीं कह के मन हो तो नहीं कह कहै छी कथि भेल कहि ना अपन मन के फरास्ता हम ना हां कलकतिया वाली बेटी से हां प्यार करे छियै क्यों माय के कलकतिया वाली बेटी हां शादी करला चाहै छियै ओकर मताई नहीं मानी मछली के गर्लफ्रेंड वाली से देखने छी देखले छी केहन उ कलकतिया वाली ना से वो न फाड़ दे तू तोरा गर्लफ्रेंड आ जाके प्यार करला पापा सुन छोड़ कोनो आइडिया नहीं होतो तोरा ये my के आइडिया हां लगा दे तू अपन दिमाग के मोटकिए हे मोटकी जे कहले नै तो एकदम जा के सब बात कहिए दू ओकरा कोन लागे छै दीदी के कोन लागे छै खूब खुशी रह लगा दे हे हमरा एकटा साथी छली नै हां हां वो एकरा से ये ना प्यार करे छलैया हां त ओकरो प्यार में सक्सेस होबे छलैया हां त एकटा आठी बाबा लग ल गेली हम भगवानी मंत्र दलकै नै हां त ओकर दुनू के बियाह भ गेलै भ गेलै त बियाह नै होती त कथु हो कहिया हमरो ल चल केना तू हमरा मोटकी कुचरी छुनी ल जी आब नै कहबो गलती भ गेलै कान पर कोट कोट पर छु नै कहबो थोड़ी चल चले छु आठी ठीक है अब हमरो बियाह होतै बाप रे बाप बड़ी